भाग दे पकड़ा जबै हमरा बड़ मारि मारतै, बड़ मारि मारतै। भाग दे तू तले या, भाग तू, भाग तू। नहीं पकड़ देबो, नहीं पकड़ देबो, कोनो भी हालत में हम नहीं पकड़ देबो। भाग दे, भाग दे, एहन छै मनु करबै। चलो नहीं, चलो। तू की बुझली गे धोती? तू की बुझली हैं? खाना लऽ कऽ जे भागै छी तोरा दलित दर समय गेल हो, दलित दर हैं? खाना परसि कऽ हम धेली कि हम जाइ छी खाना खाइ लए, ई चट्टे खाना के चोर, खाना के साथ साथ पता नहीं तू कथी कथी चोरी करैत हेबी। बता धोती। हमरा गोर लगे कहै छी, हमरा छोड़ि दिअ। ओहो, उल्टा चोरी, ऊपर से सीना झोरी। धोती ला रोटी आ भुजिया हम लिया दे ना, हम रोटी भुजिया। मुँह में हुनाइठ देबो झलही। अतबे तोरा जे है तऽ बाटी लऽ कऽ भीख मांगि कऽ खो ना। सड़क पर बैठबी ना तऽ कते आबे जाय वाला जे है तोरा भात रोटी आ तऽ तकी पाइयो देत से दिया कीन ना। कऽ खाई। अपना माय के खियाबै। ओ तऽ तू अपना माय के खीबे ला जे है ई रोटी लऽ एलही हैं? माय के जे हाथ पैर नहीं हो जे बना के खेत हैं? कि धो लेने छौ तोरा माय के हाथ पैर में? ओहन बात नहीं बाजू, हमर माय बुढ़िया काम बूढ़ा काज तऽ- करे नहीं सकिया। ओ। हमर माय भुखलैया। तऽ तोरा माय के ठीका हम लेने छियौ हैं? तोरा माय के ठीका हम लेने छियौ? कहै ने छै कहाँ से भिखारी भोरे दिया भोरे ना, दिया ना। हम जो बोलला ना चल चल जो हमरा तर से धोची कांद ने, एकरा हम गरम गरम दै छै खा ला। कहू तऽ एहन एहन मनुख कहीं भेलै हन? कहाँ कहाँ से मुंह उठा कऽ चलि आबै छै। अगर मांगि कऽ नहि मिलल तऽ घर में घुसि कऽ खा लेल। नहीं, लेकिन पता नहीं देह दासा छै एहन आँय? आ ई चोरी वाला धंधा, चोरी वाला के तऽ हम छोड़े नहीं। हे भगवान, हे भगवान, केहन जिंदगी देला, केहन जिंदगी देला। एक तऽ घर वाला छीन लेला हमरा से, ऊपर से ये रोगी टटी बना देला। न कमा के खाय लायक छी, न एगो जवान बेटी है तेकरा खिबै लायक छी। हे भगवान, केना कऽ हमर जिंदगी कटतै? आयो जवान बेटी के कमा के हम खिएतियै, हम ओकरा देख रेख करितियै। आयो हे बेटी हमरा देख रेख कऽ रहल छै, हमरा खिया रहल छै। हे भगवान, गरीब के जिंदगी। बेटी, बेटी। माय, हे, हमरा घरे गेल छलियो, ओकरासँ मंगली, रोटी भुजिया बनेने छलै आ ओ नहि देलकै तऽ हम चोराके लऽ के भगै छलियो तऽ पकड़िके हमरा बड़ माय मरलको। माय। मारलको? बेटी, भगवान गरीब बना देलकै हमरा। तुम मांगि के खाइ छी, लेकिन चोरी, तू चोरी किया केलू? माय, तू 5 दिनसँ भुखले छी, कुछो नहि खेने छी, नहि कुछो खेबी तऽ तू मरि जेबी, तऽ हमरा के होतै माय? ताहि दुआरे सोचलियै कि तोरा लागी हम कुछो मांगि के लाब। एहि दुनिया के सबसँ अभागल में हम छियै जे जीते जी हम अपना बच्चा के एक भोजनो नहि दऽ सकै छियै। नहि माय, तू केहन बात बजै छी? हमे तऽ बड़का भऽ गेलियै, नहि तोरा लागी हम कुछो करै छियै? बेटा। नहि कुछो करै आइ छियै। अगर हमरा एहि शरीर में प्राण छै तो तोरा वजह से छै, तोरा वजह से। हे भगवान। अगर हमरा लै धरती पर जगह नहीं छै, सुख चैन नहीं छै, तऽ उठा ले भगवान। नहीं माँ, माय बेटी के तोरा कुछ भऽ जेतौ तऽ घड़ी हम मरि जेबै, हम मरि जेबै। माय, तू टेंशन नहीं कर, हम जाइ छियौ, हम दोसर गोरा घरे फिर से जबो तोरा न लगे, हम तोरा खाय लागी देबो। माय, तू टेंशन नहीं कर। नहीं माय, हम नहीं माय, फिर कोई मार दो। नहीं माय, केकरो चोरी नहीं करियो। नहीं माय, जाइ चोरी छियौ। नहीं करियो बेटा। हँ देवर जी, की कहलियै, आबै छियै? हँ, आबि रहल छी। अरे कतऽ एलियै? आबि गेलियै हन, अपन मार्केट में छी। मार्केट में छियै? हँ। आइयो अहाँ तऽ कते दिन जे छै हमरा लागैया आइयो अहाँ ठकि रहलियै। सब दिन जे छै अहाँ कहै छियै भाभी छुट्टी होइ छै आबै छी, छुट्टी होइते आबै छी। आँय, आइयो ठकै छियै हमरा की? नहि भाभी, आबि रहल छी बहुत जल्दी, मार्केट में पहुँच गेल छी। की लेबै अहाँ कहू ने। ओ हँ, कहू ने भाभी, की लेबै, की नेने आउ? हाँ यौ देवर जी, जब अहाँ पूछे लेलियै तऽ कहै छी कि अखन जे छै ने मीशो पर ट्रेंडिंग में चलि रहल यऽ ओ साड़ी, शीशा लागल रहै छै पूरा नीचे के किनारा में। अच्छा, साड़ी चाही शीशा वाला? हाँ, ओकर ब्लाउजो जे छै ने बड डिजाइन के छै। आ हम सोचलियै हन जे उ जे साड़ी हमरा लए लेने एबै तऽ बहिन के बियाह में पहिर के जेबै ने। अच्छा अच्छा, कोनो बात नहि भाभी, हम अखन तुरंत खरीद के आ अबै छी घरे, ताकि आदमी तऽ देखते ना तऽ कहते कि अरे वाह, देवर जी एहन साड़ी खरीद के देख। आ सुनू ना, कलर जे छै ना, हाँ। मेहरून कलर लऽ लेब, हमरा मेहरून कलर बड पसंद। अच्छा, जाइ छियै तऽ अहाँ जे है से हम अहाँके फोटो भेजब। अच्छा। जे पसंद हैत ने से ओके कहब, हम लऽ लेबै। कहिता कते नीक छै हमर देवर। हैं? भगवान के कहै छियै कि दुनिया में हरेक भाभी के एहन देवर मिलबक चाही जे कि कोनो चीज के लिए मना नहि। आ देखियौ हमर मोन के बात केना बुझि गेलै, हैं? जे कि हम अपन घरवला के कहलियै छथि तऽ कहलखिन भेज देब, लेकिन बेचारा मुँह के बात हमर छीन लेलकै। आ लऽ के जब आबे तऽ हमरो फर्ज बनै छै ने कि हम अपना देवर के लिए नीक खाना पीना बनाबी। जाइ छियै जे छै बढ़िआँ से तरुआ भगरुआ। हे भगवान, कतऽ जाउ नहि जाउ, कुछ नहीं हमरा समझ नहीं आबैया। पैसा रुपैआ जाइ छियै मांगे ला तऽ केओ नहि एको गो रुपैआ हमरा दैया, सब मारि पीट के हमरा भगला दैया। 5 दिन से हमर माय भुखले या, बीमार पड़ल या। तऽ हमरा पास काहि देने छी बतारि के हमरा दवाइ करबै के, खीबो पीबो के, कतऽ जाउ? रास्ता नहि केकरो देखबो नहि करै छी, सब पैसा मांगो। हाँ, ई भैया धनिक मनिक जी का लगै छै, एकरा से पैसा मांगै छै, एकरा से पैसा मांगै छै। अरे तू किया टांग पकड़ लेले? की भेलो? तू किया कान रहल छ एतऽ बैठ के? के छी तू? हैं भैया, कुछ हमरा पैसा के मदद कर दिया, हमर माय बीमार पड़ल या, 5 दिन से हमर माय भूखले प्यासले या, नहीं खैले या खाना, नहीं ओकरा खाना खिएबी तऽ मरि जती हमर माय। हमरा कुछ पैसा के मदद कर दिया भैया। अरे हमरा बुझा रहल है कि सही में ई मुसीबत में छै। देह दशा से तऽ बुझा रहल है बहुत गरीब छै, एकरा कुछ मदद करबाक चाही। उठ, उठ ना तू। भैया, हम मदद कर दिया हमरा। बिल्कुल मदद करबो। चल तू, हमर घर पासे में छै, हमरा घर पर चल, तोरा सबसे पहले खाना देबो, खा ली है, एहिके बाद तू अपना मम्मियो ले लऽ कऽ जी। भैया, हाँ। हमरा जकरा से हम जाइ छी मांगे ला खाना, सबके हमरा देख के नीचे आयल, सब मारि मारि के हमरा भगला। भैया, देख के कुछ दिया खाना। ई तऽ लोग सब तऽ बहुत गलत कह रहल है। ई बेचारी एते मुसीबत में है और केकरो से कुछ मांगे है तऽ एकरा मारि के भगा रहल है। एना नहीं करबाक चाही, इंसानियत नहीं भूलेबाक चाही इंसान के, कियाकि कोई भी आदमी मुसीबत में छै तऽ ओकरा मदद करबाक चाही। अरे गरीब के मदद नहीं करते हैं तो उ धन दौलत कोन काज के? भैया, हम तऽ करबे, हम तऽ करबे। नहीं हटानी ना, हमर बाबूजी मरि गेल, बूढ़ मैया बीमार पड़ल या, ओकरा लागे हम कुछ नहीं कर अच्छा, कोनो सकै बात नहीं, छियै। कोनो बात नहीं। अरे हम मदद करबो तोहर, हम मदद करबो। चल पहले तू हमरा घरे खाना खा ली है, तो अपना मम्मी ला खाना लो ली है, एहिके बाद तोरा मम्मी के जे इलाज में पैसा लगते हम ओकर इलाज में पैसा देबो। चल, पास में ही हमर घर छै। ठीक छै भैया। चल या, या हमरा पीछा पीछा या, कोनो चीज के टेंशन नहीं ले, चल। वाला बैगन के तरकारी जे गमा गम कर रहल हन, कते अड़ोसी पड़ोसी सबके जे खुशबू जाइत होतै त जरि के भस्म होतै। अनाहितो भी हमरा सबके पास पैसा कौड़ी के कोनो दिक्कत नहीं छै। हमर घरवला कमाइ छै, हमर देवरो जी कमाइ छै। आ भले हम घर नहीं बनेली हन त की भऽ गेलै? अरे घर एहि चलते ने एखन बनाबै छियै कि एके बेर मकान ठोकबै, कियाकि हमर सयाजी छथिन, ओ दू भाय छै, तऽ दुनू ला तऽ घर दुआर बढ़िया हेबाक चाही। टाइल्स मार्बल लगेबै ताकि हम अपन देवर जी के जे शादी करबै तऽ बढ़िया से दान दहेज कस के देते। आ नहीं तो भी देवर जी के लिए हम गर्मा गर्म आलू बैगन के फ्राई आ सोचली हन एथिन तोहन जे छै और अनेको रंग के जे छै तरुआ भगरुआ छानबे गरमे गरमे, आ तब देवर जी के खिएबै। लगे छै आबि गेलै। भाभी। देवर जी। हाँ हाँ। गिदा गिदा। आ गोर लगे छी। खुशी रहू यौ हमर दुलरुआ देवर, अहाँ कते लेट कऽ देलियै, ताहि दुआरे जे छै हम खाना बनबै छलियै, बिजी छलियै। क्या पता या? हाँ। बार बार हम झाँकि झाँकि कऽ देखै छलियै हमर देवर जी, हमरा लागै छै वएह साड़ी छै ना? अरे इएह साड़ी लै में लेट भऽ गेलै ने भाभी जी। 5000 रुपया लेलकै। 5000? हाँ। कोई बात नहीं देवर जी, 5000 के साड़ी आबि दे आनि देलियै हन, तब ने दिन में 5 बेर हम अहाँ के नाम लेब कि हमर देवर जी देखिए 5000 के साड़ी आनि भाभी, देलकै। एहिमे मिठाई सब छै की? हाँ। तऽ एहिमे से मिठाई जे है से एगो बच्चा के दियौ कनी। बच्चा? अरे अहाँ तऽ किया नुका रहली हन? हैं, की भेल अहाँके? अरे डरी के ले छियै? अपन घर छै, टेंशन किया लै छियै अहाँ? आउ। भैया, ये हमरा मारने छलै। अरे कोनो बात कथी? ये हमरा मारने छलै। हमर भाभी? अरे हमर भाभी अहाँके केना के मारि देलक? हैं? नहीं मारि सके है। नहीं भैया, हम भुजिया रोटिया चोरा के भागल जाइ छलै अहाँके घर, न तऽ हमरा मारलक पकड़ के। तऽ ई धोछी के लऽ के एले हन। हाँ देवर जी। भाभी। हमरा तऽ से दूर रहू, दूर रहू। भाभी, पहिले एम्हर सुनू, एम्हर सुनू, पहिले आउ एम्हर। की कहै छी, कहू। किया एहि बच्चा के मारि के भगा देलियै हन? हैं, और एतऽ जे है से कानि रहल छै। तू तू कतऽ से पीछा पड़ गेली? भैया। जब तोरा जे है हमरा से पीछा छोड़ली तऽ हमरा देवर के पीछा पड़ गेली। भाभी। भैया। भाभी, भाभी। भैया। अरे छोड़ू अरे एकरा। की कर रहल छै अहाँ ई? अहाँ की कर रहलियै हन? आँय? हम ठीक कर रहल छी। अरे एते जे है से धन संपत्ति लऽ कऽ की करब? लादि के लऽ जेबै? आँय, ई बेचारी एते मुसीबत में छै, गरीब छै, ओकरा 4 दिन से जे है खाना नहि खेने छै, ओकर मम्मी बीमार छै। आँय? हाँ तऽ ओकर हम ठीका नहीं लेने छियै अरे देवर जी। कोई ककरो ठीका और नहीं लै छै। हम ठीका भाभी, नहीं लिअ। भाभी, पहिले अहाँ बात तऽ ज्यादा सुनू जे ने छै भाभी। दयालु नहि बनू। भाभी, पहिले बात सुनू। एते जे देखै छियै ने, कोई लादि के नहि लऽ जेबै, धरतीये पर रहि जायत। एनाहियो जे है से कोई मुसीबत में रहे छै तऽ मदद कऽ दै के चाही। अरे गरीब के मदद करबै तऽ आइ मदद करबै ने 2 पैसा के, तऽ 4 पैसा अहाँके भगवान देत। अरे तहन देवर जी, अहाँ नहीं बुझलियै, आइ काल्हि के दुनिया में ढोंग कऽ के जे छै ने आइ काल्हि इंसान अपन पेट पालै छै, ढोंग करै छै। और यहाँ टाकटा शरीर छै, हैं? आ लड़की छै तऽ की छै कि कमा के खा नहीं सकै छै जे चोरी करै छै, हैं? अरे भाभी, लड़की छै बुझलियै, लेकिन ओकरा बहुत जगह से है से ठोकरा के भगा देलकै हन, जकरा लोग जे है सब एकरा मारि पीट रहल छै, ओकर मम्मी बीमार हाँ छै। तऽ अहाँके कहे के मतलब कि ठोकरा देलकै तऽ हम अपना लियै, अपना घर में राखि लियै? नहीं भाभी, एहन बात नहीं छै। इंसानियत के नाते अपना सब फर्ज निभाओ, और की छै? कथी लऽ कहाँ जेबै? कम से कम बात तऽ सोचू। आइ एकरा मदद करबै, एकर दुआ लगतै, दिन दुना राति चौगुना हेतै। हैं, कनिको सोचू भाभी, एना करलासँ की भऽ जायत? हैं, ओनाही ओकर मम्मी बीमार छै बेचारीके, पहिले खाइ लए दियौ, खाइ लए दियौ। और ओकर मम्मी के जे है से हम चलू सब गोटा जे है से भेंट करै छै, आ जे इलाजमे पैसा लगतै हम मदद करबै, कियाकि हम एकरा जे है से कहलियै हन। की बाजै छियै बौआ, हमरा किछु समझमे नहि आबै छै, आँय? अरे भाभी, अहाँ भूलि गेलियै, जब हम एक्सीडेंट केने रहियै बाहरमे तऽ तहिया जे है से पराये इंसान हमरा लऽ कऽ हॉस्पिटल भर्ती करबेने रहै। ओहि दिना तऽ अगर नहि करबेने रहितै पराये इंसान तऽ हम मरि गेल रहितियै। हैं, तऽ केना भूलि जेबै कि देख दूसरेके मुसीबतमे जे रहतै तऽ मदद नहि करी? हैं, ताहि दुआरे भाभी, कभियो ककरो मुसीबत आबि सकैए, एना एक भाग नहि होइके चाही कि गरीब छै तऽ एकरा मदद नहि मिलबाक चाही मदद मिलबाक चाही ठीक छै बौआ जब अहाँ कहै छियै तऽ ओनाहितो भी ई अखने जे छै जानै छियै ई 2 घंटा पहिले एले छल अपना घर से रोटी जहने हम खाय ला बैसलियै तऽ ई जे छै लऽ कऽ भागि गेल छलै चोरा कऽ हम पानी लाबे ला जब तक गेलियै तब तक ई अंगना में से देखलियै एकरा पार भऽ गेलै अरे लेकिन चोरी करनाइ तऽ बहुत बड़ा पाप छै ने पाप छै भाभी लेकिन सब एकरा जे है से भगा दै छै अंगना से तऽ ताहि दुआरे सोचने हेतै कि लऽ कऽ भागि जाइ छै खैर कोनो बात नहि भाभी ओकरा पास दिक्कत छै मजबूरी छै तेँ एना केलकै हन अगर मजबूरी नहि रहितै तऽ एना नहि करितै मदद कऽ दियौ अहाँ घबराउ अच्छा, नहि ठीक छै आब जहन अहाँ अहाँ सबके कहै सब मदद हँ दियौ भाभी चल, पहिले एकरा जे है से खाना ई सबके राखि जाउ भैया बैठू अहाँ अरे कोनो दिक्कत नहि देखियौ कनि भऽ जाइ छै आब बात समझमे नहि आयल हेतै भाभीके ताहि दुआरे अहाँके जे है से मारि देने हेतै बात कहि देने हेतै भाभीके बातके बुरा नहि मानू की दियौ हिनका जे है से पहिले खाय लए दियौ नहि पहिने अपना माय के देबै अरे हम खेबै पहिले हिनका दियौ खाय लए नहि अपना माय के पहिने खिएबै तब हम खेबै अरे अहाँके माय के लेल हम सब अरे जेबै अहाँके साथे मम्मी जेबै से भी हम सब भेंट करब देखियौ अहाँ खाउ पहिले अहाँ डराउ नहि आब हम अहाँके नहि मारब देखियौ हमरा से जे भी हमर गलती माय भेल अरे अहाँके माय के लेल लऽ जा रहल छी हम सब ने पहिले अहाँ खाउ ने बैसू पेलिए ताहि दुआरे पित्त गुस्सा पर जे छै हम अहाँके मारलहुँ भाभी ऐसे बड़का धर्म कोनो धर्म नहि हमरो हिनका आँखि पर मम्मियो के जे पट्टी छै, छलै हाँ। बन्हल लेकिन आइ अहाँ खोलि देली चद्दर खसि गेल छै भाभी हाँ कुछ कहलियै किछु खा लिअ ने तऽ हम जे नहीं छै पहिले हुनका मम्मी के खाना खिला दियौ एहिके बाद हम खेबै चलू पड़ोसे वाला टोल पर घर छै हिनकर अच्छा ठीक छै तऽ खाना लऽ लिअ अहाँ खाना लऽ लिअ भाभी आ चलू हे भगवान हमरा तऽ डर लागैया हमर बेटी फेर नहि तऽ केकरो कुछो चोरा लेलकै एक बेर चोरेलकै तऽ कहलकै माय बड मारि मारलक आ कहीं अब दोबारा धरा जेतै तऽ हमरा बेटीके मारि लेतै हे भगवान हमरा बेटीके बचा लिअ हमरा बेटीके बचा लिअ माय माय देखी ने अपना घर के सब आयल छै नमस्ते गोर लागै छै चाची खुश रहू भाभी लिए अहाँके लिए खाना ले ली पहिले खाना खाओ अहाँ माय देखी ने तोरा लागी खाना एलू आ माय खाना भाभी ये हमर घर कतेक छै गरीब छै आँय? आ हुनका जे है से अहाँ कतेक जे है से अहाँ बौआ खैर, कोनो अहाँ जे बात हमरा नहि। कहै छी हाँ। हम अपने आप पर बहुत शर्मिंदा होइ छी हमरा नहि पता छलै लेकिन अहाँ आँखि खोलि देली कहली कि अहाँके बेटी बहुत नीक यऽ सुशील यऽ संस्कारी यऽ अहाँके बेटी हाँ कनिया एहि संसार में आब एहि बेटी के अलावा हमरा पास कुछो नहीं छै आइ अगर एहि दुनिया में हम जीवित छियै एहि बेटी के बदौलत छियै एहि अरे बेटी के कोनो बात नहि अहाँ टेंशन नहि लिअ पहिले खाना खाउ सब कुछ ठीक भऽ जेतै अरे हम सब अहाँके मदद करब हम सब मदद करब खाना तऽ भी हाँ ई हम अपना घर से लऽ के एलहुँ हँ आर जानै छियै हमर देवर जी जे छथिन ने बहुत नीक इंसान छथिन देखियौ अहाँ बेटीके पहिला बेरमे हम ही मारने छलियै के लिए हम क्षमा मांगै छी कियाकि हम नहि समझ पेलियै कि अहाँ सब एते गरीब छियै और ई रोटी लऽ के चलि एलै ने ताहि दुआरे हम मारने छलियै नहि कनिया कोई बात नहि अरे अहाँ गलत नहि छी हमर बच्चा से भूल भऽ गेलै गलती भऽ गेलै तकर अहाँ सजा देली कोई बात नहि अरे गरीब जरूर छी हमेशा हम बेटीके कहै छलियै मांगि कऽ खा लिह लेकिन केकरो चोरी नहि करिह आब गलती भऽ गेलै बच्चा से तऽ नहि रहैके ठिकाना छै तभिए तऽ ई जे छै एहि तरहके बेचारी कियाकि गाँवो घरके इंसान छै मांगला से नहि दै छै ताहि दुआरे कहै छै छीन कऽ खाइ छै लेकिन हमरा लगैए अपना मायके लिए खाना लऽ कऽ आबै छलियै खाउ अहाँ सचमे अहाँ सब महान आदमी छी महान आदमी छी अच्छा कोनो अरे बात कोई नहीं बात नहीं, चाची ई हम पहिले सब हाथ धो धर्म लेते अपन फर्ज निभेलिए हाँ। और जहाँ तक हेतै हम सब अपन फर्ज निभेबै अहाँ खाउ पहिले हाँ। खाउ जे भी अहाँके इलाज में पैसा लगतै हम देबै अरे हाँ अहाँ नीक भऽ जायब बढ़िया से अहाँ स्वस्थ भऽ जायब ओनाहितो भी आब तऽ देखै छियै हर एक दुख हर एक बीमारी के इलाज छै की देवर हमरा जी? तऽ यकीने अहाँ के नहि बेटी खेलके हमरा एहिठिना हाँ, ओकरा हमर खिया बड़ पेट देलियै खैलुआ, बहुते एकर बाद खैलियै। अहाँ ले खाना लऽ के एलियै हन एक चिबा भात खैलियै ने भैया हाँ देखियौ अहाँ सब की देखै छियै अहीं सबके कहै छियै दर्शक बंधु और हाथ जोड़ि कऽ कहै छी कि देखियौ धन दौलत अमीरी गरीबी के अहाँ सब जे छै ई लऽ कऽ चलै छै एकरा पीछे छोड़ि दिअ किएकि आइ अमीर छियै कोइ अपना किस्मत बदौलत आ गरीब छै अपना किस्मत बदौलत अगर भगवान सबके एके रंग भऽ जेतै तऽ ई संसार केना चलतै ताहि दुआरे अगर केओ गरीब छै और अगर अहाँके पास अगर ओते धन दौलत यऽ तऽ कहै छै समुद्रमे से एक लोटा पानि लै से समुद्रके जल घटि नहि जाइ छै अगर अहाँके किछु करैके यऽ तऽ मन्दिर मस्जिदमे दान करैसँ किछु नहि होइ छै भूखेके खियाउ प्यासाके पानि पियाउ जे छै अहाँ जय विजय रहब।